नमस्ते, सम्पूर्ण मिथिलावासीके स्वागत अछि मिथिलोजीमे। अहाँ देख सकै छियै, जब अहाँ भोरे उठै छियै आओर साँझ तक अहाँ फील कऽ सकै छियै कि कते लोकसँ भेटै छियै अहाँ। केओ अहाँसँ छोट रहैए, केओ अहाँसँ बड़का रहैए, चाहे विभिन्न व्यक्तिसँ अहाँ जब भेटै छियै, पहिलका शब्द अहाँ कथी पूछै छियै? पहिला पूछै छियै कि की हाल खबर अछि अहाँके। सब गोरा, चाहे ओ केओ रहै, चाहे फोनसँ बात करै, चाहे कोनो किसिमसँ हाउ आर यू कहिके लोक पूछै छै। लेकिन अहाँके पता अछि, ई हमरा अहाँके सबके जीवा पर बैठ गेल छै कि मतलब की हाल खबर अछि अहाँके, की हाल खबर अछि। लोक कथी कहै छै? हँ, हम एकदम ठीक छी, कोनो चिन्ता नहि, एकदम ठीक छी। लेकिन जब अहाँके ओकरा वही व्यक्ति जरे कनिका अगाडि बात करऽ लगै छै तऽ लोक कथी कहै छै? यौ, मालूम है अहाँके, हमरा तनाव है, की करू, परिवार नहि मानैए, बच्चा पढ़ाबऽके है, यहाँ वहाँ ई भऽ गेल, ई भऽ गेल, अखन तक कोविड-19 से बिजनेस नहि चलि रहल छै, की करू। दुनिया दुख दुख बताबऽ लगै छै। चाहे केओ व्यक्ति खुशीके क्षण बताबै छै बादमे, लेकिन शुरूमे सब गोटा पूछै छै की हाल खबर अछि अहाँके। ई चीज कॉमन छै। लेकिन देखियौ, ई जीवनके वास्तविकता जाननाइ बहुत जरूरी छै। कहियो जीवनमे सुख आबै छै, कहियो दुख आबै छै, कहियो पास होइ छै, कहियो फेल होइ छै, कहियो खूब कमाइ छै, कहियो नहि कमाइ छै, है न? सो विभिन्न परिस्थिति छै जीवनमे। लेकिन हमरा अहाँके परिस्थितिमे मुख्यतः रूपमे की चाही अहाँके? दूटा चीज अहाँ कऽ सकै छी। कल परिस्थितिमे तऽ आयत, कहियो सुख आयत, कहियो दुख आयत, कहियो गर्मी, कहियो ठण्डा, है न? विभिन्न किसिमके परिस्थिति आयत जीवनमे। अहाँके की करैके? दूटा चीज करैके है। पहिला चीज, जे वास्तविकता छै जीवनके, एकरा स्वीकारैके प्रयास करू। कैलाकि देखियौ, हम अहाँ सब चीजके नियन्त्रण नहि कऽ सकै छियै। तऽ की करैके छै? जेना कहै छै कि मतलब जेना देखियौ, जेना ई मौसम छै, देखियौ, सृष्टिमे जे मौसम छै, ई मौसम बदलै छै। कहियो बारिश अबै छै, कहियो एकदम गर्मी लगै छै, पसीना पसीना होइ छै लोकके। लेकिन की अहाँ कहबै कि पसीना केला केला, रौदा केला भेलै? अहाँ कहबै कि कथी कहै छै, बारिश केला भेलै, है ने? केकरा केकरा अहाँ बात कहब? लेकिन उचितमे की छै कि वास्तविकता सुचारू, मतलब जेना ई मौसम बदलै छै, तेहने लोकके जीवनमे कहै छै सुख दुख, पास फेल, ऊपर नीचा जीवनमे तऽ होइते रहै छै। लेकिन व्यक्तिके धीर होबक चाही, एकटा पहिला बात। दोसर बात अछि कि हरेक व्यक्तिके अपन कर्तव्यनिष्ठ होबक चाही। देखियौ, हमरा अहाँके हाथमे फल नहि छै। विद्यार्थी पढ़ि सकै, लेकिन परीक्षामे कते मार्क्स छै, ओकरा हाथमे नहि छै। हम अहाँ बिजनेस करै छियै, है ने? दोकान खोलै छियै, कोनो ऑफिस करै छियै, चलाबै छियै, लेकिन ओहि ऑफिसमे ग्राहक एतै कि नहि एतै, व्यक्ति हमर कते मेम्बर बनतै, ओ अहाँके हाथके बात नहि। मतलब हरेक पेशामे, चाहे मतलब हरेक पेशामे की सोचै चाही हरेक व्यक्तिके, चाहे ओ गृहिणी रहै, चाहे ओ विद्यार्थी रहै, चाहे ओ कोनो ऑफिसमे काम करै, हरेक व्यक्तिके की करऽके चाही? अहाँके अपन कर्तव्यनिष्ठ भऽके कार्य करऽके चाही आओर एहिमे वास्तविक जीवन सन्तुष्टि छै। धन्यवाद।